हे भगवान, केहन दुख दए देलह जे हमरा घरसँ जवान पुतोहु आइ निकलि गेलै। की करबै, टेंशनसँ मरै छै, हण्डीमे ढकनी नहि पड़ै छै। केकरा कहबै दिलऽ? बौआ निकललै कखनी कऽ अङ्गनामे, एको बेर घुरि कऽ नहि आबै छै। जाइ छियै देखबै कतऽ गेलै नहि गेलै। एहन विपत्ति ककरो नहि दिअ भगवान। घरमे अखन जवान पुतोहु तर तर जवान छलै, बेटो जवान छै। की करबै हम? हमरा बुते हेतै किछो कयल? ओकरा भीतरीमे की रहै नहि रहै ओकरा मनमे, मन बात तऽ हम नहि बुझबै। कहियै हमर पुतहु बड्ड नीक छै। कोन दुख देलियै हम भगवान? कोनो दुख नहि देलियै। एकटा बेटा, एकटा पुतहु, कोनोसँ कोनो चीज आनियै पुतहुए हाथके दी। से पुतहु आइ तेज कऽ बेटोके, सासुके, एहन धन सम्पत्ति सब छोड़ि कऽ चलि गेलै। भगवान, जाइ छियै देखबै कतऽ गेलै हमर बेटा। निकललै अङ्गनासँ, एक बोर नहि छै तऽ। अरे बा, की ताकै छी? बाट ताकना बटोही हेतै बेटा। सुखि हवा भए गेली। कते चिन्ता टेंशन करै छी तू? जीबी एहन माँ जीबी तू? आँय, आराम दाना नहि खाइ छै, बताए नहि केस कए लेना छै। देखी तऽ। बात से नहि छै माय गे। नून रोटी खाइ छलियै ने अपना घरमे तऽ शानसँ कलेजा तानि कऽ लड़ै छलियै। अखनी समाजमे मुँह देखबैके लायक नहि छै। लोक जियऽ देतै गे? लोक ताना मारतै। मन तऽ कहैत रहै छै माय फाँसी लटकि कऽ मरि। नहि गो बाबू, दोसर कए देबो बेटा, ताकि कऽ निकाह करियौ। कोनो चीजके कमी केना रही एकरा गे? कोनो चीजके, कोनो चीजके कमी नहि रहै हमरा घरमे। नहि रहियै हम पसन्द, नहि रहियै नीक तऽ हमरा ओही टाइममे छोड़ि दैतियै, नहि करितियै बियाह, दोसर कए लेतियै, इज्जत पर तऽ नहि पड़ितियै। बाबू रे, नहि चिन्ता कर, दोसर कए देबो। ओते चिन्ता नहि कर बाबू, नहि कानी गो, नहि कान। जहियासँ गेलै घरसँ नहि बहरै छै। लाज होइत रहै छै, हम अपने नहि जाइ छियै टोल पर। ककरो ने टोल पर मुँह कान छै, ओहो कहै छै रामखेलना के बहुरिया छोड़ि कऽ चलि गेल। हमरो कहैत रहै छै कि आइ बुढ़िया, आइ बुढ़िया, पुतहु कतऽ छौ? नहि बजै छियै लाज से। लोक सोझा हम हरे हरे लड़ैत रहै छियै। माय गे, सब ओकरा पूजा पूजा कहै छलै गाममे। अपना से नाम राखलियै दुलारी। कते दुलार मल्हार से ओकरा राखै छलियै, कोनो चीजके महसूस नहि हुअ देलियै। अपना नहि कोनो चीज लए कऽ ओकरा दै छलियै ऑर्डर, से की बेवफा करबै? भए गेल। कहियो ने सोचने रहियै बेटा हमरा घरसँ पुतहु निकलि कऽ चलि जेतै। एते विश्वास रोपने रहियै। रहै रहै छै कि भीतरीमे साइन मारैए कि। चल बेटा, घर चल बाबू। माय चल। छोड़ि दे हमरा, हम कतहु नहि जेबो। चल न, मुँह कान धोइह, पानि तानि पियह, अपने फ्रेश भए जइह तब जियह। चल न। हमरा जिए के मन नहि करै छौ, बुझली ने? हमरा छोड़ि दे, हमरा अखनी कपार घुरै छै। नहि उठ, चल घर चल, चल अंगना चल। मुँह कान धोइ कऽ पानि तानि पी लिअ, मुँह फ्रेश कए कऽ तब अपन जियह। चल बाबू। हाँ, एकोटा एकदम से लुखी बानर आ कौआ एकोटा आम के सौंस नहि राखने छै। आ ई छौड़ा जे छै जनरेटरा, कतऽ सर मरि गेलै, जरि गेलै। एक भोरसँ गाजा पिए पाछू बेना बान्हि देने छै। की कहबै हम, एकोटा हमर कहलहा ने घरमे जनी जाइत करै छै ने धिया पुता करै छै। मर जेबै हमरा ई फुलबारिमे तऽ देखै लए एक चूरू पानि लए कऽ कोइ नहि एतै। आब सर तोरा बापसँ हम आइ भेँट करा दै छियह। कतौ ने हम देखै छियै, की कहबो दास। बाप गो, आइ तऽ खुशी से हम मरि गेल छी। इएह ताकत ये भगवान। वाह, आइ आइ कहिए उ बात, काल्हि कहिए उ बात, कहियो नहि होइत रहे। आइ एहन भगवान कए देलकै जब भागिए गेलै बना उड़ले। आबि जाइ छै खबर बाबूके कहबै। ये दिल आशिकाना, ये दिल, ये दिल आशिकाना, ये दिल आशिकाना, आराम खेलना के मौगी भाग गया हरियाणा, ये दिल। कते गाजा पी लेलियै सर? गाजा नहीं पी लियो गो। तऽ की कहै छी? बड खुशी छियो। हरियाणा के के भागि गेलै हरियाणा? आँय? अते आ चल तऽ तऽ। मारे जे कथी तब? कतऽ जा ने तू? कते खुशी रहियै यखनी। भोर से भुखले प्यासले हम गाछ तर में बैठल छी। ओ राम खेला के मौगी चलो ना, उड़ेर गेलो। अरे सर की बजै छी लोग सुन तऽ मारबे करबो। विद्यानाथ बाबू उड़ेर गेलो। कते पढ़ल छी? मौगी भाग गेलो ओकर हम केना। ई मौसी के न पढ़ल कते? बाबू पेड़ हमर मौसी पर नहि जो। तऽ ककरा पर से जो? कहि दौ छियो। ककरा पर जो? हमर मौसी लिया गार नहि पर। नहि पढ़। जकर मौगी भागले तकरा कोनो गमे नहि छै आ तू मौसी लिया के हमरा गारि पड़ै छी। उड़ले राम केलना के मौगी राम केलना देखै छी एकदम से टोल पर मोछ लए के चलै छै। हेरो तू वएह लोक के देखना फुरै छी केकर मौगी उड़ रहलै केकर बहु उड़ रहलै। हम तऽ कहैत रहियै भगवान के, हे हम कहैत रहियै भगवान के कहिया एहन भए जाय। खून के देतौ छौड़ा, एहन आदमी छलैया, एहन घर संस्कार, ओकर माय बाप तेहन बढ़िया रहै, ओकर बहु रहि जेतै। कह अगर राम खेलना के बात करियै तो मारी हमरा। आइ कतऽ गेलै राम खेलना? आ भए सकै छै इहो बात छै, आइ काल्हि के छौड़ी मौगी सब भए गेल छै लहर। आगो बाप केना के एहन मौगी भए गेलै उ गो? तेरी माय के नमस्कार करू न तऽ। देखिन एहन मरद के छोड़ि देलकै भागि गेलै, ककरा संग कोन छौड़ा संग गेलै नहि गेलै। नहीं तो ओहन काम नहि कर। हँसी आब हँसै छी लोक के देख कऽ सार। हमरा केना के एहन मौगी बेसी गड्ढा पीने उर्री गड्डू छी रे। ए राम खेला के मौगी चारि चारिटा मरद लए के रहै छलै पहिले यो सब, तब भागलै। हेरो ओना जे ओकर अथी करै छी बद कोइ, ओकर भनसिया बड़ी संस्कार घर के बेटी छलै हँ। केकर? आ राम खेलना के इज्जत वही जनी जात के हाथ में छलै हँ। नहि गो नहि गो बा, एहन के गाम में चले ने बाबू, हे एहन को लिपस्टिक तिपस्टिक लगा के चले ने, आ एहन एहन छोरा सबसे बात कर से बाइए गेलै। आब राम खेलना हाँ तऽ ओ मोबाइल देना हेतै इएह। हाँ हाँ गेलै राम खेलना। केना के ओकर मौगी एहन भए गेलै गो? हरियाणा गड्ढुकी। कहै छली गेलै, कतऽ गेलै? हरियाणा गीत गाबैत रहियो हम मिला कऽ। ए से हाँ तऽ तू नकल करैमे देतै। हाँ गेलै कोन चौरा लए गेलै नहि गेलै, आब नहि एतै गो। ठीके कहै छी। राखू ने कने कालामे कहलहुँ ने तकर बाद बात करब। हेतै कने काला हेतै हेतै कने कालामे बात करै छी। एहिना टेंडर चलै छै ने ठीक। हेतै साँझके, साँझके हम तकर कने कालामे फोन करै छी, तकर बाद साँझके हम कहब जे कोइठिना जेबै नहि जेबै से हेतै ने? हेतै हेतै। हाँ बोरे काम आरू बढ़िया से चलि रहल छौ ने? चलि रहल छै, देखै छी ने ठीक छै? नहि ठीके छै। अपना से ताहि दुआरे तोरा कहलियौ रह केना काम हेतै की हेतै नहि हेतै। असगर हम कते अथी करबै, बार बार फोन करैत करैत एते लोक दिमागके हैंग कए दै छै। असगर की करबै, गामके राजनीति बाहरके राजनीति चारू भरके राजनीतिके टेंशन हमरा कपार छै। कतऽ कतऽ तू एहिठिना करा और ठिन दोसर ठिन करबै छै लोक। हाँ हजूर भेलै भए रहल छै ने काम? एकदम ठीक ठाक। आब देखियौ आषाढ़ मसान्तके 1-2 दिन मात्र रहलै, सब खाता क्लोजिंग हेतै आब, आ सारा टेंशन हमरे भए गेल छै। अहाँके 2 दिनमे काम तैयारी भए जायत? एकदम भऽ जेतै। हाँ कने फास्टमे करू, बजटो आरू लैमे कने नहि नहि भऽ जेतै। हेतै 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 ठीक छै, बढ़िआँसँ काम करू। यौ नेताजी, यौ यौ सुनू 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 यौ नेताजी। हाँ की बात? आइ काल्हि इएह काम मन रहै छियै। की करबै, आषाढ़ मसान छै, 2 दिन टाइम बचल छै, इहो काम से नहि करबै तऽ घरसँ पैसा लगानी लागि गेल छै। एकटा गप कहू तऽ गाम घरमे की भए रहल छै से बुझै नहि छियै? गाम घरमे अखन की भए रहल छै ओते हमरा ओते ध्यान नहि छै अखनी। तऽ आषाढ़ मसान कहलियौ ने जे घरसँ पैसा लागि गेल छै, केना एतै पैसा? ओतऽ बजट पास नहि छै, ओतऽ इंजीनियर नहि एना करै छै, ओतऽ ओवरसियर नंगड़ा लगा दै छै। करबै तऽ करबै, अखनी गाम घरके ध्याने दिमाग पर से हटि गेल। नहि नहि ओ बात छोड़ि दियौ, ओहो काम हेतै, लेकिन गाम घर पर ध्यान दियौ की सब भए रहल छै। भेलै की से गाम कहब नहि अहाँके? हम हेतै ओहो बुझऽ पड़तै। हाँ बुझऽ पड़तै अहाँके एकदम जरूरी। चलू यहाँ बैठ कऽ ने हम अहाँके कहै छी सब बात। हेतै बुझऽ पड़तै। हाँ हाँ से बात बुझऽ। हाँ काम धंधा करबै लए कते चैंपियन छियै, लेकिन पैसा कौड़ी दैमे एको रत्ती टेंशन यऽ। रौद बसातमे हमरो के खून चुबा कऽ काम कए रहल छियै, लेकिन अहाँ सब एको रत्ती वैल्यू से नहि बातके कए रहल छियै। आब ओहि सबरके की कहम, लेकिन अहाँ आरके सोचियौ। चल एहिना बैठा। हेरो बा की कहबो? बैठ ने, बात तऽ बुझबह तब ने। की बात छै कह। की कहब, गाम घरके बात तू तऽ सब एहिठिना आबै छ, कोनो ठीका एहिठिना टा नहि, बहुत ठिना ठीका तोहर बहुत ठिना। हम जानै छियै तू बुझै वाला एकटा गामके व्यक्तिगत लोग छ। गाममे कह तऽ बगैर हमरा कहना पत्ता टा डोलै छै। वही दुआरे तऽ तोरा कहै लेल की भइ छै से बुझै छ गाममे? आ तोरो के चीज तऽ नहि किछो भेलै। हमरो के वैल्यू कोन छै हो? मतलब जे वैल्यू छै से हमरे छै तऽ हमही बाहरो चलाबी आ गामो चलाबी। आरो केना बुझा पड़ै छै तोरा? ले ठीके छै, की भेलै गाममे से कह। हम तऽ कए दिनसँ घरमे खानो नहि खेने छी। नहि खेने छ? तऽ तोरी गाय ऑफिसमे, काल्हि ऑफिसमे, काल्हि ओहि साइड पर, परसू ओहि साइड पर। बात नहि बुझलह? आब सुनऽ तोरा हम कहै छी, राम खेलन नहि छै? की भेलै राम खेलन के? की खबर की भेलै, जुलुम भए गेलै। आरो तोरी के अनर्थ भए गेलै, अनर्थ। अनर्थ भए गेलै? तऽ छोड़ा कते बढ़िया लोग छै ओ छोड़ा। नहि हो, आब की कहबै, बात तऽ कहल नहि जाइ छै। इलेक्शन आबै छौ, बड़ सहूलियत करै छै छोड़ा। ओ बात छोड़ऽ न हो, इलेक्शन तऽ कहै छै, आब ओकरे घरमे घटना भेलै। की भेलै?